नमस्कार, हम स्नेहा झा अपने लोकनिके स्वागत कऽ रहल छी मिथिला मिररमे। आइ फेर हम दरभंगा एयरपोर्ट पर छी, कियाकि दरभंगा एयरपोर्ट एकटा चर्चाके विषय बनल अछि। फेर ई सुनऽमे भेट रहल छै जे 15 तारीखसँ अहमदाबाद लेल जे विमान सेवा शुरू कयल गेल छै से बंद भऽ जेतै, पर स्पाइस जेटके तरफसँ एहन कोनो आधिकारिक पुष्टि नहि देल गेलैए एखन तक, तैँ एकरा अफवाहे मानल जा सकैए। 8 नवम्बर 2020सँ जे विमान सेवा शुरू भेल आओर मिथिलाके हमसब एकटा नया पैख लागैत देखलहुँ, ओ धीरे धीरे बढ़ैत गेल। 11 जनवरीसँ अहमदाबादके विमान सेवा शुरू भेल आओर 18 जनवरीसँ शुरू होइवला रहै हैदराबाद आओर पुणेके विमान सेवा, पर ओ नहि भऽ सकल आओर एखन ओ 21 मार्चसँ होइके सम्भावना छै। ई सूचनामे छै जे 21 मार्चसँ ओ शुरू हैत। 11 जनवरी कऽ दरभंगा अहमदाबाद हवाई यात्रा शुरुआत भेलाक बाद अहमदाबादमे रहि रहल मैथिल सहित बिहारक आन आन भागमे रहनिहार लोकक खुशीक ठेकाना नहि छल। एएआई दरभंगाक आधिकारिक ट्विटर हैंडलसँ सेहो लगातार एहि बातक सबूत भेटैत रहल जे दरभंगासँ चारू विमानमे यात्रीक सभटा सीट बुक होइत अछि। एहि बीचमे एहन तरहक खबरि आगिक पसाही जेना चहुदिस पसरि गेलैक जे दरभंगा अहमदाबाद विमान सेवा स्पाइस जेट बंद करय जा रहल अछि। हालांकि एखन धरि कोनो आधिकारिक घोषणा स्पाइस जेट द्वारा नहि कयल गेलैक। मुदा 13 फरवरीक बाद टिकटक बुकिंग बंद भेलाक कारणे यात्री सभमे नानान तरहक शंका हैब स्वाभाविक छैक। सूत्रक मानी तऽ स्पाइस जेट प्रबंधनक कहब छैक जे दरभंगा अहमदाबाद रूट पर यात्री नहि होयबाक कारणे ई सेवाकेँ फिलहाल आंशिक रूपेँ बंद कयल जा सकैत अछि। मुदा विमान कंपनी एहि बात पर सेहो नियार कय रहल अछि जे आगामी दिन मे एकरा वाया दिल्ली अथवा आन रूट पर वन स्टॉप अर्थात एकटा पड़ावक संग शुरू कयल जा सकैत अछि। मुदा सच जे हो, एहि पर सँ स्पाइस जेट प्रबंधन के पर्दा उठेबाक चाही, जाहि सँ लोकक बीच जे द्वंद्व पसरल छैक ओ फरीच भऽ सकै। आओर 15 फरवरीसँ दिल्ली लेल दोसर विमान सेवा सेहो शुरू कयल जायत। 2टा फ्लाइट दिल्ली लेल 15 फरवरीसँ शुरू हैत। आगू ई जे I L S सिस्टमके जे दिक्कत छै या जेहो भी प्रॉब्लम छै, तकरो काज जे छै जोर शोरसँ चलि रहल अछि। एक दिस दरभंगा अहमदाबाद विमान सेवाक बंद होयबाक खबरि कथित रूपसँ आबि रहल अछि तऽ दोसर दिस दिल्लीक लेल यात्रा करयवला यात्री सभक लेल एकटा खुशखबरी अछि। 15 फरवरीसँ स्पाइस जेट दरभंगा दिल्लीक लेल नियमित रूपसँ 2टा विमानक परिचालन शुरू करय जा रहल अछि। वर्तमानमे एखन ई एक फेरीमे चलाओल जा रहल छैक। एहि फेरी बढ़ा देलासँ दरभंगा दिल्ली आओर दिल्लीसँ दरभंगा धरि यात्रा कयनिहार यात्री सभके सुगमता भेटबाक पूर्ण उम्मीद जताओल जा रहल अछि। दरभंगा एयरपोर्ट पर स्ट्रेंथिंग आओर लाइटिंग के जे काज छै से जोर शोरसँ चलि रहल छै आओर ई मानल जा रहल अइ कि आगू आबऽवला समयमे दोसर दोसर एयरवेज कम्पनी सब सेहो बिडिंग करऽ लए आगू बढ़ता आओर आगू बढ़ि कऽ रुचि लेता, कियाकि यात्री संख्या जे छै से कम नहि छै आओर दरभंगासँ जाइवला या दरभंगा आबऽवला पूरा मिथिलामे यात्रा करऽवला विमानसँ संख्या दिन पर दिन बढ़िते जा रहल छै। हँ, अहमदाबाद लऽ कऽ कनि ई सूचना जरूर छै जे यात्री संख्या कम हेबाक कारण ई सेवा जे छै से बन्द होयबाक ई एखन बात चलि रहल छै, लेकिन एकर कोनो आधिकारिक सूचना पुष्टि एखन तक नहि देल गेलैए। बाँकी जेहो काज छै एयरपोर्टसँ रिलेटेड जे काज छै से जोर शोरसँ चलि रहल छै आओर आगूवला आबऽवला समयमे हमसब दरभंगा एयरपोर्टपर आगू एकटा नहि 2टा नहि महानगर जहिना आगू बढ़ैत जा रहल छी, हमसब एकरा आगू बढ़ैत देखबै। बल्कि जे सपना मिथिलावासी देखने छथि इंटरनेशनल एयरपोर्ट बनऽवला, से लागि रहल अछि जे धीरे धीरे ई हमसब पूरा होइत देखबै। मिथिलासँ दूर पुणे आओर हैदराबादमे रहि रहल मिथिलावासीक लेल खबरि ई अछि जे पुणे आओर हैदराबादसँ दरभंगाक लेल विमान सेवा आब 21 मार्चसँ शुरू भऽ सकैत अछि आओर एकरा वास्ते टिकटक बुकिंग सेहो शुरू भऽ गेलैक। हालांकि ई विमान सेवाक शुरुआत 18 जनवरीसँ होयबाक छलैक, मुदा मौसमके स्थितिके देखैत एकर शुरुआतके तिथिके 2 बेर आगू बढ़ायल जा चुकल छैक। जेना जेना मौसम फरिच भऽ रहल छै तहिना तहिना दरभंगा एयरपोर्ट दैनिक रूपसँ नित नव कीर्तिमान स्थापित कऽ रहल अछि। चाहे उड़ान स्कीमके तहत सबसँ बेसी यात्रा करेबाक रिकॉर्ड होय या फेर आओर तरहक जे बात व्यवस्था। जल्दिए दरभंगा हवाई अड्डासँ इंडिगो आओर आन आन कंपनी सेहो अपन विमान सेवा शुरू करबाक नियार कऽ रहल अछि। इंडिगो पूर्वमे एहि बातक घोषणा कऽ चुकल अछि जे जल्दिए दरभंगासँ 7टा शहरके लेल इंडिगो अपन विमान सेवाके शुरुआत करत। एकरा संग संग चाहे ओ आईएलएस सिस्टम होय या फेर रनवे पर लाइट के व्यवस्था, एहि पर सेहो काज जोर शोर सँ चलि रहल छै। उम्मीद कयल जा रहल अछि किछु समय के बाद दरभंगा एयरपोर्ट अपन पूर्ण कलेवर के संग मिथिलावासी के लेल तैयार भेटत। जल्दी जे छै से इंडिगो आओर एयर इंडिया सब सेहो अपन सेवा एतऽसँ देतथि आओर जतेक अलग अलग महानगरके एतऽसँ जोड़ल जायत आओर आगू हमसब ई मिथिलाके ई जे दरभंगा एयरपोर्ट छै तकरा बढ़ते देखबै, बल्कि कोनो अफवाह पर जाइके जाकऽ एहिसँ डरऽके बात नहि छै जे ई एयरपोर्ट बन्द भऽ जेतै। हँ, जनवरी माहमे कनि धुनिके वजहसँ ई सेवा स्थगित जरूर भेलै, फ्लाइट डिले होइ छलैए, स्थगित होइ छलै, पर ई सेवा बन्द नहि हेतै। देख सकै छियै हमसब जे एखुनका समयमे उड़ान सेवाके अन्तर्गत दरभंगा एयरपोर्ट सबसँ ज्यादा यात्रीके यात्रा करबऽके रिकॉर्ड सेहो बनेलक आओर ई देखल जा रहल छै जे बहुत ज्यादा संख्यामे एतऽसँ यात्री विमान सेवा कऽ रहल छथि आओर आगू आबऽवला समयमे हमसब एकरा बढ़िते देखबै, पीछा होइत नहि देखबै आओर आशा कऽ सकै छियै जे ई इंटरनेशनल एयरपोर्ट जरूर बनत। सहयोगी राजीव चौधरी संग स्नेहा झा, दरभंगा।